छिन राशि आराम से सुतल छै, आराम फरमा रहल छै ना। तू तऽ सोचित होबी कि अपना सास के, अपना घर वाला के अपना इशारा पर नचेबै ना, लेकिन हमरा जीते जिंदगी तू ऐसा कर नहीं सकै छी। तोरा पेट में जे बच्चा भ गेलौ तऽ तू बड़ इतराइ छै, बहुत इतराइ छै ना। आइ तोहर ई मरम तोड़ि दे, तोड़ि देबो। ओम खोजो, ओम खोजो। ओम खोजो, ओम खोजो, ओम खोजो। बाबा के माय के हमरा दर्द करे करे लागल। के माय के बाबा माय के ए चार सब छटेला आ फूल सब है छिपाने छौरा फूल। के माय के माय ई सब कथी होई हमरा साथे? अब अब के माय के माय अब अब गदया गदया तुझे से माथा दर्द करे के माय के। घर के सबटा काम काज अकेले करै छी, घर करै छी, बाहर करै छी, माल जाल के कुट्टी पानी सानी मुनी सब कुछ लगाबै छी। आ एकटा हमर माय जे है खाली घर में घुसियाल रहे, खाए भडीरा पड़ल रहे। आ हमर कनिया तैयार हो जा, कनिया के की कहबै, कनिया के तऽ दू जीवा जान है, पेट में धिया पुता है, कर नीके लाले भऽ जाए। आँय, कनिया के नहीं कुछो कहि सकै छी। अय्या माय गे। जा जा जा। अब अब अब। ये। ये कत गेल छलियै ये? कतऽ गेल छलियै? दूरा पर गेल छलियै, बथान पर माल जाल के सानी पानी कुट्टी सब लगल। की भेल? हमरा पुत दर्द से दर्द करे ये। दर्द करे है? अहाँ ये। पेट दर्द करे है? अहाँ। जा जा। आ तऽ महीना तऽ पुरबो नहि केले हन। बाबा। आँय? अय्या हम के जाने के लिए केला दर्द करे हमरा। कोनो भारी सामान उछलियै? कुछ नहीं उठैला, सुतल छलियै, सुत के उठते मात्र कुछ उल्टा पुल्टा तऽ खा नहि लेलियै? कुछ नहीं कैले, सुत के उठते मात्र हमरा पेट में जना भोकैया तना भोकैया। अरे तोरी आ के देखियो ना चार सौ थाली में चावल अरबा चावल है फूल। ये पूजा करे गेल छलियै? नहीं, हमरा पेट पर धैल छलै सब कुछ, देखियो ना पेट पर भेल छलै। अरे तोरी के तब तो हमरा बुझा जरूर कोनो डाइन जोगिनी के करमात है, कोनो ओझा गुनी के करमात है। कर ये अपना घर में डाइन जोगिन इके धोचवा धोचिया अपना घर में आयल रहो आ कुछ बाज के चल गेलो। अपन माय कत गेलियै? हम की जाने माय कत है, बथनो पर नहीं है कर माय, घरे में ना होते माय। ये नहीं, घर नहीं है। घर में नहीं है? कत तो नहीं है। अरे तोरी के कत जाए, वो बुढ़िया सब साथे बीड़ी पिए ला गेल होते या बुढ़वा सब साथे खैनी खाए ला गेल होते। एना करू, एना करू, जो कोनो डाइन जोगनी के करमात है उने धोचवा धोचिया सब चाहे कि मंगला के धिया पुता हो, चाहे निवंश कह दी एकरा सब के निपुतर बना दू, लेकिन एहन होय नहीं देब। हम धान के बदले नहीं आबै छी, ओझा के बदले नहीं आबै छी, आ तब ठीक करतै। रुक रुको, हम यूं गेलियै यूं एलियै। अब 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 चल के भागे। छीने राशि कहीं के बड़ा गुमान छले, कहै छले हमरा पेट में बच्चा या बच्चा या। आइ तेहन के कोख सुरख लियो, तेहन के कोख सुरख लियो कि पूरा रनमन बौएबे, रनमन बौएबे। अरे बा, अरे बा, ई बुढ़िया तो मंगला भैया के my है। हैं? आ ई किया एना एना घूमि रहल है? हैं? हमरा बुझाइया ई बुढ़िया कुछ कऽ रहल है की? हैं? बुढ़िया पगला तगला तो नहीं गेलै हन, कथी भऽ रहल है? हैं? अरे बा, जेना जेना तोरा कहलियौ तेनाही तेनाही करे के है। हाँ, हमरा इशारा पर नचे के है, हमरा इशारा पर हमरा हक्कल डाइन बनवा के छै, हक्कल डाइन अपन पोता के मार के हक्कल डाइन बनबै। अपन पोता के मार के डाइन सीखते। हे भगवान, अगर मतलब मंगला भैया के घर वाले के पेट में जब बच्चा है तो कर कोई सुरे कर नहीं, ओइसे पहले देरी हेतै, तैसे पहले जाकर कह पड़ते, कह पड़ते। हक्कल डाइन बने के बाद एहि दुनिया पर राज करबै, राज करबै। बाबा जल्दी चलू, जल्दी चलू, देखियो ना हमरा कनिया के भरल पेट बच्चा है कर आ से दर्द छटपटा रहल है। मंगला भैया, मंगला भैया। अरे तोरा की भेलो रे? हो जुलुम भगल तोहर में, तोहर में डाइन हो, हक्कल डाइन। हमर में डाइन? मार बाबू फुला देबो सीधे। हमर में किया डाइन होतो? तोरे में डाइन होतो। हमर में तोरा किया डाइन विश्वास होतो? नहीं छै, तोरा विश्वास नहीं, तोहर में जैसे गाछी में नाचै हो, नाचै हो। गाछी में नाचै है? हाँ। बुझियो, बुझियो। हो काका, हमर में कहियो डाइन भेलै त एते दिन कनी गो से जवान भेल जे पता है ना चले जे डाइन है, आ तू उल्टा सीधा बात बाजै छै। भैया, तोरा हमर में विश्वास कहियो डाइन भइए नै सकै है। तोरा विश्वास किया नहीं छै भैया? नहीं है छै विश्वास ना, एक ना एक दिन तोरा पता चलि जेतौ, कथी सच्चाई पता? सामने आबि जेतौ। कुछो पता नहीं चलते, हमर मां नीक है। हमरा भाव के त कोई धोचवा धोचिया डाइन जोगी सब कह देलकै जे पेट में के बच्चा जन्म नहीं, सुनते नहीं, है। सही कहला, सही कहला। तोरा घर वाली के जे कोइख में कोइख सुरैक रहल तोरे में, तोरे में। बौआ, हमर बुला बात दियौ, विश्वास से बड करो भैया। बेमार भई हो। सही बात कहै छै। तमसा नहीं, तमसा नहीं, अगर कुछ देखल के हो तै दुआरे कह रहल है। अरे झूठ फूस बाजि रहल है का। अच्छा, घर भैया, में हमर चल बात के विश्वास नहीं और करै। टटोल के देखे छियै। बौआ शांत रह मंगला, तू गुस्सा नहीं कर। हाँ। हम तो घर पे चले छो ना, टटोल के देख हाँ। ले छियै, हम छियै ना रे। हमर में डाइन है कि ओझा है कि तांत्रिक है, उ बाबा समझ जेते। देख हम देख तोरा लेबै। बात पर हाँ भरोसा। जो जो अपन काम करके चलो। अच्छा, बाबा जल्दी चलू, जल्दी चलू बाबा, यहाँ जल्दी चलू। अरे भाई, ओकर माय डाइन है आ ओकरा विश्वासे नहीं भऽ रहल है। कोनो बात नहीं, सच्चाई तऽ आइ सामने आबि जेतै कि ओकर माय कते बड़का डाइन है। गे माय, गे माय। ओ बाबा। देखियो, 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 माँ कन्या के देखियो, देखै छियै, देखै छियै ई धोचवा धोचिया सब देखियो, ई बाटी में, ई छिपा में देखियो, ई फूल आ चाउर से निहुच देलकै हन, कोई कह देलकै हन, कह धऽ के केस देलकै, देखै छियै भरल पेट बच्चा छलै त आ से देखियो दर्द छटपटा रहल है। ये आराम बुझाइ है? बुझी देखियो, देखियो अपना दिव्य दृष्टि से बाबा के कर कर माती है, के के नहीं है, के नहीं, के नहीं है से। ये बुआ मंगला, हाँ। अगर हम जे बात कहबो तू हमरा बात के विश्वास नहीं कभी कभी कि हमरा घर के उ अथी उ अथी उल्लंघना करे है, है ना? अपना से लगाबे है अगर हमरा घर के आदमी पर, मगर वो जे लड़का रास्ता में भेटल छलो उ सत बात कहै छलो, तोरा घरे के लोग छौ जे ना केन छौ तोरा कनिया की। कथी सच बात कहै छलै? उ छोरा कहै छलै हमर माय डाइन है, त की हमर माय डाइन है? आँय? एकदम अहो, सच बात छोरा है। के पाछ पाछ लड़ छी का? आँय? छोरा के पाटी लड़ छी अहाँ? बाबा छी के बाबा के झड़ छी अहाँ? देख दोगला बौआ। कुत्ता कही के सब हम गांव वाला बतबो। सब मिल के हमरा माय के बदनाम करे पर लागल छी का। देख बौआ, हम पछने लड़ छी ओकर, जे सच बात है वह बात कह रहल यो हन। कथी मैं से? तोहर छौ, मगर ओकरा मन में कुरी कपटी चल रहल हो। कोनो कुरी कपटी नहीं है। कोई भी मैं चाहे छै कि हमरा बेटा के धिया पुता होय, पोता पोती, हम पोता पोती के खेलाबी, बुझलो देख। ने? उल्टा सीधा बात तू नहीं बदलवा कोनो मैं के कोनो बारे। एहन महिला होइ छै कि उ नहीं चाहे छै कि हमर वंश बढ़े, हमर वंश उजागर हुए। जा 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 मां, जा मैं, जा जा, देखिए, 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 जा जा मैं बाबा, मैं ना के की भव। ए चंद्र, अरे तोरी के बाबा, ई बाबा, बाबा। ओए बौआ मंगला, ई तो ना अखन अपना होश में नहीं छौ। अपना होश में नहीं छै? हाँ, ई अपन होश खो देलकौ हन, ई तंत्र मंत्र विद्या सीख रहलौ हन, आ इहे इहे तोरा कन्या के कह धऽ के रख देलहौ इहे। एहि के मतलब सही में हमर में डाइन हाँ, है। आ ई जे नाचे छौ, ई नाच के एलो हन एक जगह, ताहि दुआरे ई नाच रहलो हन, आ उ जे लड़का देखलकै छै ओ सही बात देखलकै छै। अरे तोरी के, एहि के मतलब सही में हाका हाकी डाइन है कन? हाँ। हाका हाकी डाइन है कन? आँय? हाँ। इहे कोई से सुन के हाका। हाँ। ओम खम, ओम खम जो, बाहर निकल, ओम खम जो, ओम खम जो, ओम खम जो, डरिया जोगिनिया। हमरा लोग सब कहै छल त विश्वास नहीं करै छली, लेकिन आइ हमरा पता चल गेल कि तू सीन हमर के हकल जाइन छ, तू काली नागिन छ, तू माय ने तू कसाई छ, आगे तू केहन भ गेल? आँय? पुतहु के पेट को धिया पुता तोरा कोई सुन के छी डरिया जोगिनिया। डाइनो है त एगो घर बकैस के चले है क आ तू केहन हरा संखनी भऽ ए, अपने कुल के उजारे छै अपने हाथे हाँ? एगो महिला होय है कि हमरा घर में पोता पोती हो त दादी दादी कहत हाँ? और अपने हाय, बेटा के कुल मुंह उजारे बंद छै कर तू सब, मुंह बंद कर। हमरा हक्कल डाइन बनवा के छै और हक्कल डाइन बन के आई दुनिया पर राज करबै, राज करबै। ए, ए कुबरैया, ए, आई दुनिया में तो रावण भी राज नहीं कर पेले गे। हाँ, हाँ। तू तो मनुष्य छै। ए, रावण ने ओकर घमंड तऽ टूटि गेलै आ चल गेलै उ ए दुनिया से। हमरा आ तू कहियो- तो इंसान छै गे। कनिया के इंसान। कहियो ठीक करतै। आ इंसान होके 47 शक्ति नहीं तऽ जे ने से घमंड हमरा करै कऽ छै। देबै। हाय, हमर सैतालीस एकेटा शक्ति पर। मकसद छौ, अगर हमर बेटा भी बीच में एतौ त ओकरो ने बकसबौ, लेकिन हमरा हक्कल डाइन बनवा के छै। देखलही बौआ? हक्कल डाइन। देखलही? एहि के मतलब हरा सांखनी तू सही में डाइन छै, सही में तू जाइ छै। तोरा छोड़बौ ने हम, तोरा छोड़बौ ने हम, मारि देबौ। लाठी पर लाठी चला। कना छी तू? मारि देबौ। हाँ? एकरा एकरा मारि ठीक कर दी कि एकरा नहि? मारि दे। बौआ मंगला, देख, मारे तो समझ के समझता हमी हो जा। उठ तू उठ, एकरा छोड़बै ने, छोड़बै ने एकरा हम। बाय निकल तकर बाद हम पिटबो, बाय निकल। एना नहि छोड़बै। हमरा छोड़ दे, हमरा छोड़ दे, छोड़ दे हमरा तू। छोड़ दे। देख। आओ ना। छोड़ तो एक ही बात पर तू एकरा ठीक करहीन, ठीक करहीन, अरे तो तोरा मार तुम्हारे चाप पे चाप दे हाथ के मार देतो। ई ना बुझतो कि तू एकर बियाह छही। जाने की नहीं बौआ। लाठी उड़ा के मार देबै। बाद में मारी हमरा। लाठी उड़ा के एकरा मारि देबै। मंगला भैया, आइ विश्वास बोला ना, सही बात है कि नहीं? तोरा कहे छलियै तऽ तू हमर बात के विश्वास नहीं करे छला। अखन देखो तोहर में डाइन ह कि नहीं डाइन ह? एक नंबर के डाइन है। हक्कल डाइन ह। हक्का हक्की डाइन है। देखा देखा भौजी के कोई सुर के यहाँ देखा, देखा ना, मारे से पहले कहा ठीक कर दे भैया। माया दान लागे छौ से कह ना, ये माया दा उठा के पी गेल छ ना के ममता मर गेल छौ गे। गे केहन छै? केहन भऽ गेलै, केहन भऽ गेलै? आँय, पुतहु के धिया पुता होय तऽ तोरा खुशी होय के चाहिए, तोरा माथा मना माथा मना ले, माथा लाठी लाठी। मंगला भैया, मंगला भैया, पहले कहना ठीक कर ला, ऐ, पहले कहना ठीक कर ले त जैसा ठीक ठीक कर, ठीक कर तऽ मारि देबै। ठीक करू ना पहिने ये। ठीक कर, जल्दी जल्दी ठीक कर, जल्दी जा, अभी जो पीछे जा, नहीं जाके ठीक है, सीधा हो, सीधा हो वहां, सीधा हो। डेनिया कहीं के गई। तोरा विश्वास नहीं छल। देख देख भौजी के केहन हालत कऽ देना। आँय, कनिके देरी कर तो तऽ भौजी दुनिया से चलि जैतौ। ठीक भऽ गेल, ठीक भऽ गेल। बैठ बस। फूक मार, खाली लग फूक मार। उठ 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 जा। आई के बात तू हमरा घर में नहीं रहबी, हमरा घर से बाहर घर से भगा दे बौआ। घर से बाहर निकल। अरे घर से जेबे करते। अच्छा। बौआ, हम कतऽ जेबै रे? जाता बोले तता चले ओते भीख दुख मांग के खइहा रही हा उन्हे रही, लेकिन हमरा घर में कोनो जगह नहीं हो। ये अपने पोता के अपना कोई कसूर की छी के कहलियौ धोती बौआ, जाउनी। हमरा से बहुते बड़ा गलती भऽ गेलो, हमरा माफ कऽ दे। अरे हम कोनो अपना माफ मम्मी नहीं के करबौ। छलियौ। अब जे कर दो तोरा भगवान ने माफ कर दो। तू निकल, निकल तू हमरा घर से। बौआ। हाँ भैया, निकालो एकरा। बौआ, हमरा नहीं निकाल घर से। हम कहाँ जेबै बौआ ला, कहाँ रनवन छिछिएबै? कतौ जो जैसन करनी वैसन भरनी। हाँ, करे से न अगला करम आ कैसे कतौ जेबै? सियन my होते। बाप रे बाप। देख लेल हन ताहि दुआरे कहे पता चलि गेलै कि घर में लोग डाइन जोगिन रहे या बाहर के लोग के गाइड पढ़ै है चाहे। नहीं, हम तो अपन पोतो छै तमाशा देना। बौआ, कभी कभी एहनो होइ छै कि लोग सब तंत्र मंत्र सीखे के लिए चाहते कि स्या के मार दू, बेटा के मार दू, पुतोह के मार दू, बेटी के मार दू, पोता के मार दू, नाती के मार दू, आ चाहते कि उ जान बनते। हाँ, हक्कल जान बनते। ई ललता है चाहते बाबा रहै। से कुछ नहीं वाला। अच्छा, ठीक। ललता है बाबा बुते है तक दो ठीक कर दे तक। हाँ। छोड़ एकरा, जा तू। तोरा केहन बुते एगो बात डाइन करै छै? नहीं सीखे है। हाँ, केहन बात करै छै? सही- हम सही बात एलियै कहै यहाँ छै। पे एलहुँ। सही बात कहै छियै। ए, हमरे आगा के जलवा हमरा तो सिखाबै छै। हम जे नहीं रहते ना तब ई सब नहीं होती। बाबा शांत रहू, ये शांत रहू, छिहीन। शांत रहू, चल जाओ वहां घर जाओ। ठीक छै बाबा, जा। बहुते शक्ति है तोरा में, शक्ति रहता कतऽ गुण विद्या घीच के पागल बना देता। और अहाँ सब कथी देखै छियै टुकुर टुकुर? देख लेलियै केहन तरह के घटना घटे है अपन गाँव समाज सब में। अखनियो एहन तरह के घटना देखे के मिलत रे। अपने पुतोह के कोइक सुर कहैत रहै छै साउस सब। साउस सब की करत? डाइन सीख लेत आ सोचत कि हम जे है से ओकर उछनर करू, ओकर उछनर करू, आ ओहिके चक्करमे अपनो जे है से पुतोहके कोइक सुरकि लेलक, जे है से अपनो सएहके मारि देलक, अपनो बेटाके मारि देलक। ताहि दुआरे एहन तरहके गलत मंत्र कभी भी नहि सीखब आओर अपन जे है से घर परिवार पर जे है से नजर राखू आओर रक्षा करू। चलू ई वीडियो केहन लागल, नीक लागल हेतै तऽ लाइक कऽ देबै, चैनल पर नया छै तऽ सब्सक्राइब कऽ देबै आओर साथमे शेयर दबाके करब। आओर हमर फेसबुक पेज छै कॉमेडियन बनुकबा, ओकरा फॉलो जरूर कऽ लेब। चलू जय मिथिला, जय मैथिली।